पहिले पहिले मिथिलांचल में लोक नाच के एकटा अपन अलगे महत्व छल, जे अखन C D T V, V C R होइत इंटरनेट के दुनिया में आबि लगभग समाप्त भऽ चुकल अछि। ताहि नाच में से एकटा नाच छल गोपीचंद के, जे अपने सब सुनने हेबै। गोपीचंद तीन भाई रहथि, रूपचंद, धूपचंद आ बौआ गोपीचंद। तीनू भाई बहुत तेज दिमाग के रहथि और बहुत मिलनसार रहथि। मुदा हुनका अपने भौजाई के कारण से घर में कलेश शुरू भेलाक बाद तीनू भाई में सेहो कलह होइत अछि। ताहि के बाद गोपीचंद अपन राज्य छोड़ि कऽ दोसर के राज्य में शरण लेबला पहुंची छथि। ओहिठमन हुनकर विवाह दान सेहो होइत छनि। ओहि पश्चात किछु दिन के बाद ओ अपन राज्य में घुरि कऽ अबै छथि आ पुनः अपन राज्य पाठ सम्हारै छथि। बाद में जीवन के अंत में आबि कऽ गोपीचंद जोगी बनि जाइ छथि और जोगिए बनि कऽ अपन बाकी के जीवन निर्वाह करै छथि। एहने किछु नाच गाम घर में गोपीचंद के देखायल जाइ छल, जे एखन लोप भऽ चुकल अछि। अहाँ सबके जँ एहने किछु नाच के बारे में जानकारी होय तऽ जरूर कमेंट करी, और नीक लागल होय कथा तऽ अपने सब विजय झा ऑफिशियल यूट्यूब चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी।